खेत के रबैया हुनका बसहा सवारे। काकी ये, बोल। काकी। कथी काकी काकी करैत आबैत रहै? कहलू कनी 500 रुपया दियौ ने। दाय गे दाय, लगै छै कि एतऽ जे छै से बैंक खुलल छै आ खरात बाँटि रहल तऽ छै। काम काम छलै से मांगे ला एलू हँ। हमरा अपने जे छै से जरूरी यऽ, पचकठवा बे अथी भेल यऽ, जरि रहल यऽ जे हाँ देखै ये छी। काकी, माने जब भी हम पैसा मांगे ला आबै छी तऽ अहाँके काम पड़ि जाय। पैसा रहत तऽ सबके खेत जोता गेलै हँ, हमर 5 कठवा ओनाही छै। जा कऽ हम टेलर वाला के पैसा नहि देलियै ताहि दुआरे। हम तऽ सब कहै छै ओहि टटीबा सबके जरूरी हेतै तऽ लालमुनिया कनि पैसा चला दिअ ने, हम अहाँके खेत जोति कऽ सधा देब। आ टुनकी बा ओ ट्रैक्टर वाला हमरा खुदे नहि छै से खेतके जोति केकरा देलक। सुनाबै छै? माने हम एलू तऽ हमरा सुनाबै छै, आँय? हम की सुनेबै? जे अहाँके पैसा नहि देत तकरा कहू ने। आइ हम एलू पैसा अहाँके मांगे ला जब जरूरत हेतै तऽ लालमुनिया कनि पैसा दिअ, आ जब बेगरता मेटा गेलै तऽ टटीबा सब जे छै से फौती वाला सब तऽ एको हमरा गो नहि दै। सुनायल करू, हमरा नहि सुनायल करू। माने 500 रुपया मांगे नहि एलू कि अहाँ रामायण खिस्सा कहे लगे। रुपया नहि यऽ? आँय, ओहि अगल बगल में तकबे दोकान छै, दौड़ी छै अड़ोसी पड़ोसी, तऽ एहि टोला एने जरूरी यऽ? सबके हाथ में एली टाइम पैसे नहि नहि छलै तब ने अहाँ लग एलू हँ पैसा से मांगे। तऽ भाग की हम पैसा जो और चीज में छै से टोला के लोक रहते। अहाँके जरूरी नहि पड़त। हमरा की जरूरत? हमरा से हमरा जरूरी नहि कोन पड़त, मार्की आँय? वाला टटीबा हमरा जे छै से जरूरी पूरा करैया, आँय? देखू काकी, मुंह से मार के बात करू। हम सहिए कहि रहल छी, भाग की हम। बुझाय अहाँके कोई पैसा जरूरत जे छै नहि। से जाओ जाओ। मांगल छै, पैसा अहाँ से की अथी मांगब कराबै छलियै पैसा? तऽ एको रत्ती अथिए नहि लगै छै। लासर दागि दे, भरि गाँव के लोक मुंह उठा कऽ तब आबैत रहैया। तऽ कहि लेलियै एने हाँ। एतऽ तोरा ओन्ना कऽ कहलियौ। बाज ना गे, भूख लागल भरि छै। गाँव जे छै से तू दीप जे नेसने बोलै छी से किया हैं? अगे तऽ नानी गाम में आयल छै तऽ की करी, कोबर पूजियै? समय साल ललिया खराब छै। देखै छी गाँव बड़गाँव सुनै छियै जे छौड़ा छौड़ी ओने भागि गेलै, ओने भागि गेलै। आँय, तोहर माय बाप ओते मान मर्यादा वाला छौ, नाना ओते जे छै से भागि गेलै मानै तऽ छौ। भागि गेलै, रह दे ने, अपने हेरा जेतै दुनू। हरा नहि जाइ छै, उड़ैड़ जाइ छै छौड़ा छौड़ी। कतौ ढीर पेट भऽ गेलै आ कतौ कोइ मारिए दै छै। तऽ ताहि दुआरे तोरा कतौ अंगना घर नहि तोरा जोतल। बाजा के बेमारी भऽ गेल छौ नानी, बीपी के दवाई खाइल कर। ई की बाजि रहल छी? हमरा के बेमारी हेतै गे? तू किया ने बात कोनो बात के तोरा कहै छौ तऽ तिरेक किया लागि जाइ छौ से पहिले कह। हम पछताइ छी एतऽ आके, नानी गाम में आके हम पछता रहल छी। ऐसे नीक हम अपने गाम में छलियै। हम एतऽ छुट्टी मनाबेली तऽ हम घूमबै बुलबै ना नानी? छुट्टी इएह जे अंगने अंगने उछरिन भेल बोलै छली, माय के नहि थोड़े दिन गुदानऽ लगलियै। खुआ के तब ने तऽ हमरा कहलकै, मोट कऽ देले, लेकिन दिल से हमरा छोट कऽ देले। तू हमरा घूमऽ फिरऽ नहि दै छै। तू कतऽ घुमबी, आँय? बरहर पाकल छी गाँव वाली काकी ए, नानी के अथी बाड़ी में बरहर पाकल छै। एते बड़का जबी बरहर बरहर छै खाय नानी। लए आ तेहन समय साल खराब छै जे बरहरे खुआ कऽ तोरा बरहर जे छै कुआ बना देतौ, बुझली? हम जते कहै छियौ तते बात के समझ। की सब बजैत रहै छै, हमरा समझ में नहि अबै छै। एखन सब समझ में आबै छै। आब तोरा की दिन में शादी विवाह हेतौ? आँय, एना एना जे भेल बोलै छै तऽ की कहतै जे ओकर नतनी एने से होइ छै, कोइ रिश्ता वाला कहतै, कोइ नीक घर में हेतौ बियाह? चलो। बियाह हेतौ तऽ लल्लू पंजू से हेतौ। छोड़ ना, बीपी के दवाई खा ले। हम आबै छी दूरा पर से, जो खा लेगा। आंगने में रहिया, कतौ नहि जइहे। कार के दे ना। उचरिन बेटी काढ़ल छै तखन से काढ़ि कऽ तब एलियो खोजे ला जे कतऽ छै, तऽ तू नहि भेटली। जो टेबुल पर राखल छौ, खा लेगा। केहन छै, केना हम छोड़ि के रखबै से नहि जानि। घूमे ले बाप। दाय गे दाय, एक काकी ये, इधर कतऽ जाइ छियै? दूरा पर जाइ छियै, आओर कतऽ जेबै? हड़बड़ाइले जाइ छियै। तऽ एक आब हड़बड़ायल जाइए चाहे गड़बड़ायल जाइए, जेना जाइए, कथी कहि रहल छी तू? है काकी, एगो बात सुनलियै? कथी? ओ नेंगरा काका ना है। तऽ हम की करबै? अरे फुलवारी टोल वाला। हँ, तऽ ओकरा की भेलै? जे ओकर जे नतनी जे आयल छलै। से बियाह देखै भऽ गेलै? अरे बे काकी, बियाह नहि भेलै, सुनबै तब ने। ओकर नतनी ने एगो छोरा छोरा के लेके भागि गेलै। बज्जर खस। आ गर्मी छुट्टी मनावे ला आयल छै। एहि गाँवमे तऽ वएह छै, छोरा टटीवा मार्की वाला सब छै। केकर नतनी अयलै, केकर बेटी सुन्दर छै, केकर बहु सुन्दर छै, जाकऽ जे छै से सार भैंसा नहि सुनहानी लै छै। इएह सब रहै छै टटीवा टुनकीवा इएह है तऽ खिस्सा जे छल सुनाबै तऽ छै। अहाँके हँ? कहलहुँ ने आँय। बड़ जे छै से चिकनका भऽ कऽ बोलै लए अयलै हन। जे टुनकी कहानी वाला छलै से ने बोललहुँ आँय, सबके अहाँ एके अथी कहानी छलै, इतिहास छलै। तू बड़का टीचर भऽ कऽ अयलै हन हमरा सुनबै लए आ पढ़बै लए। अहाँके मार्की हम वाला सब ओ बताब। तऽ नेंगरा छलै जे छोड़ि देलकै, जे ओकरा नतनीके साथे ई घटना भेलै। हमरा सनक रहिते रहए ओहि जगह पर तऽ नर्सिंग है सीधे चीर का खून पी जेतै। हाँ तऽ बोले में खाली होय है, करे में नहीं होय है। खाली बोले में अच्छा। छन छन बोल लेलक। रे बौआ, हमरे नाव छै ललमुनिया, हम नहि छोड़े वाला छै। हमरो तऽ छै नतनी, कोई आँखि बता दो तऽ कि कोई ओंगरी बता दो तऽ आँखि एको बेर ओकरा तरफ हाँ, ताकतै तऽ तकरा आँखि निकालि लेबै। हाँ तऽ अहाँके कहलहुँ हा, समझलियै? आ अपना बारे में नहीं बोले छे, जब होइत ना कांड तब पता अच्छा, चलत। हाँ कोन की बात है रे, हमरा नातनी साथे कथी कांड हेतै रे? तकरा तऽ हम साँप रहै जे छै से मचोड़ि देबै बढ़िआँ हाँ सँ। तऽ नाचैत आ रहू, थकुचि देबै नीक जब सँ। होइत तब तब देखायत। गाय के दा। भरि गाँव मे कते होइ की छै। भेल काकी? केकरा होइ छै? कथी भेलै? यौ बौआ, उ नहि यऽ नेंगरा? हँ हँ, नेंगरा, नेंगरा हँ काका। हँ हँ, नेंगरा काका। की भेलै? तकरा जे छै ने फुचका कहै छलै हँ जे ओकर नतनी कहाँ दिना उड़हरि गेलै हन केकरा दिन लऽ कऽ। उड़हरि गेलै ओकर हँ। नतनी? आ कोन छौड़ा मुनसा के लऽ कऽ चलि गेलै हन। कहिया के घटना छै काकी? सएह तऽ नहि हम पुछलियै जे कहिया के छै, लेकिन बुझियौ गाँवमे जे एना एना हेतै से नीक होइ छै? एनामे तऽ दोसरोके नतनी जे छै से खराब हेतै। नहीं काकी, एहन काम के करे हैं? भगवान ओकरा कहियो माफ करतै? बताउ तऽ। देखियौ तऽ आइ काल्हि छौड़ा छौड़ी के की भऽ गेलैया हैं, बताउ तऽ? माय बाप के बात मानै नहि छै, आ ई उठरा उठरी पर लागि जाइ छै। उएह ने कहै छी बौआ। आ देखियौ अहाँ सब कते सब दिना नीक व्यवहार, नीक खानदान के लोक छी आ ये सबटा काकी, एहि नीके सबमे नहि सोच रहै छी हम, नीक बुझलियै? करै छी, बड नीक। जहिया से पंचायती बैसलै हँ। और जे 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 सपोर्ट केलकै तेकरे तेकरे पर फँसि गेलियै, तहिया से एहि सबसँ हम दूरे रहै छी। बड़ नीक करै छी बौआ, समय साल नहि अहाँके नीक छै। पक्ष लिए तऽ ओ नाराज, ओकरा पक्ष लिए तऽ ओ हँ नाराज। आ आइ काल्हि के छौरी मौगी सब तेहन लकपचप अथी भऽ गेलै हन, करत कोइ आ नाम लगायत केकरो। छैहे की। तऽ ताहि दुआरे बौआ यौ नहि देखलियै? रहम एहि सबमे। ओ जे अनरी वाली काकी जे छलियै, हँ, हँ, हुनकर पुतहु जे एक बार जे फँसि गेल रहै हैं। अच्छा। कुलाही काकी के जे छै बेटी जे फँसि गेल रहै। हँ, से तऽ पता देखल। न आब कलयुग आबि गेलै काकी, धरती पलटि जाओ एक बार। उएह बात छै। बस। कहलहुँ की बौआ, हमरा सबके एहन हमरो नतनी जे छै ने से आब तऽ जुआन जहान भऽ गेलै। नतनी आयल यऽ हँ अहाँके? हँ हँ, हमर नतनी आयल छै। तऽ हमर बेटी कहलकै की से दीदियो आयल छथिन? नहि, दीदी नहि एलै हन। हमर बेटीके नहि भेलै, ओतौ फेर माल जाल छै, के देखतै? अच्छा। तऽ ताहि दुआरे एलै हन। कहलहुँ कि अगर एगो लड़का हैत तऽ देखतियै रहए हमरा नतनी लए। बता देब, लेकिन काकी एहि गाँवमे नहि करायब, एहि गाँवमे नहि करायब। एहि गाँवमे नहि तऽ बुझलियै? दोसरो गाँवमे अगर हैत तऽ कोनो बताउ। हसन हेतै तऽ हम बता देब। ई सब जे सुनै छी बौआ जे ओन्ने छौड़ा छौड़ी चलि गेलै, ओन्ने चलि गेलै, हमरो नतनी आयल हन आ नानी गाँवमे। लेकिन लेकिन एगो बात, ओ नेंगराके जे छै से ओना केलकै, नतनी भऽ गेलै, नहि कुछो केलकै। हम तऽ रहिती तऽ चीर दैतियै रहए बढ़िआँ सबटा टीबा छोड़ू टोटीबा ने सबके। काकी, कोनो बात नहि। आ नतनी के कहबै कनि समझ के रहऽ के लेल, जे ठीक से रहऽ के हाय, लेल। हाय। सब सबके घर बौआ। हाँ, बस बस। हमर नतनी ओहन नहि यऽ। फस नहि बात बुझलै काकी, फंसा देतै। से तऽ छै। समा देतै छै, दाग लगा देत अहाँ पर। ई बात तऽ सही कहै छै। हमर कोनो नतनी के चीज के बारे मे जरूरत पड़त तऽ हमरे कहब, हमही आनि के दऽ देब, अहीं के दऽ देब, अपन जे जेना हेतै। ई बात तऽ कहै छै। नहि नहि, हमरा कोनो चीज के हमरा बस, भऽ भगवान गेलै। कथी के कमी बस। देलक है जे अहाँके कहम यौ। बस। लेकिन हमरा नतनी के बारे मे जे कोइ कहत एन्ने आने, तकरा तऽ हमरा मोन होइए जिए पर के काटि लिए, हमरा नहि सोहाइ। अहाँके नतनी तब जे छै लाखों में एक। हँ, इएह बात। इने से तू ओतऽ पहुँचल रही, से नहि पहुँचल रही, कतऽ रहि जाइ छी? अहीँके नानी भेट गेल छै। नानी? हँ। की कहै छलियै? अरे नहि, ओनाहिते हाल समाचार ओनाहिते पूछै छलखिन ओ। तब हुनका तऽ बूढ़ सूढ़ भेलखिन ने, तऽ हुनका बतिया के बहुत दिनके बाद भेटल यऽ। ए, हँ। कहलियै कि मैटर तऽ उलझि गेल छी। बुझि गेल। एते अर्जेंट के लए बजेलहुँ? बाते होने छी। की भेलै? कहलियै की आब भेलै? हमरा कोनो दुनू चीजके दिक्कत यऽ? ना, कोनो पैसा चीजके कौड़ीके? नहि नहि, हँ। कोनो चीजके दिक्कत। कहू ने। कहलियै आब हमरा दुनूके बियाह शादी कऽ लिअके चाही। बियाह शादी तऽ करबे करबै हैं, इहो कोनो कहऽवला बात छै? ये प्यार करै छी अहाँ सब, बुझलियै? ओ बियाह तऽ शादी हम के बुझै करबै? छी जे हँ, हम अहाँ हमरासँ आ प्यार कहू कहू प्यार करै तऽ छी अखने हम जे छै अहाँसँ। आँख उन काटि कऽ अखने जे छै अथी करै छी। पहिने जे समस्या छै ओकर समाधान करियौ। समस्या की छै? समस्या बतेबै तखन ने। अहाँके बच्चाके माय बनवला छी। बच्चाके माय बनवला छी, ई तऽ खुशीके बात, ई तऽ खुशीके बात। बिना बियाह केने केना हम की कऽ सकै छी? आ ये बिना बियाह केने केना भऽ सकै छै? आँय? देखै छियै ओहुना हीरो हीरोइन सबके ओहुना हम देखै छियै मामा गाँव गाँवमे समाजमे। छी। आँय? हमरा नानीके पता चलतै, हमरा मायके फोन कऽ देतै, जुलमे भऽ जेतै। ये तऽ की की भऽ गेलै? तऽ की भऽ गेलै? अहाँ टेंशन केला लै छियै? आँय? होबऽ वाला हमरा बच्चा धोखा नहि ने देबै? अहाँके केना धोखा देबै? आँय? से हमरा हमर भरोसा बच्चा अइ। छै ओहिमे। हँ। बच्चाके हम कहूँ धोखा देबै? छै ने, आइ काल्हि गाँवके माहौलमे बिगड़ल छै, बुझलियै? हँ। एकटा नेंगरा काका नहि छै हाँ। अहाँ चिन्हैत हेबै नेंगरा हाँ, नाम हाँ। लागत अहाँके। ओहि पछाड़ी हाँ, टोल पर के हाँ तऽ हुनका घरमे किछु काण्ड भऽ गेल यऽ ठीक छै तऽ समय सकाल एखन खराब छै छौड़ा सब जे छै ने चारू बगल बौआइत रहै छै तऽ एखन चलि जाउ हम अहाँके रातिमे फोन करै छी या साँझमे फोन करै छी लेकिन हम अपना माँसँ बात करै छियै हाँ। अहाँके माँ जे छै ने हमर माँ आओर अहाँके माँ नानी सब बात करै ठीक छै बाय चल चल बाय आइ तू चिन्ता नहि कर तोरा लगन जे छै से ललिया बदमाशी करै छलो एन्ने से एन्ने भए जे छलो लेकिन एतऽ तऽ कोइ तरहके एकदम निफिकिर रह हँ लेकिन एकेटा बातके छै दाइ कोनो तरहके तऽ नहिए दिक्कत छै आ नहि हम चलऽ देबै लेकिन खाइ नहि छै छौरी जखन जे कहै छै से बना दै छै लेकिन खाइत नहि रहै छै काकी रख दाइ कनि थोड़े देरमे हम बात करै छी रख हँ बौआ की लाली कहाँ ये लाली अरे नहि कहाँ ये सएह पूछै छी ई पहिले कहू कतहु गेल हेतै अच्छा ठीके छै ठीके छै आब नानी गाँव छै तऽ कोनो मामिए से कोइ नानिए के बोला लै छै भेट घाट करै लए ई पहिले कहू जे कोन जरूरी अहाँके भऽ गेल हन लाली जे से हमरा कोनो जरूरत नहि पड़लै बुझलियै तऽ अहाँके नतनी के आ फुचका नहि अइ हँ हैं? दुनू के चक्कर चलैया है। दुनू के चक्कर चलैया गे माय गे माय माय गे माय कथी ई करै छै भइए रे सकै छै हैं? एहन बात हेतै तऽ फुचका के जे छै सब चीज जते नतनी अबै छै गाँव में सब जे एक से एक कांड कऽ दै छै बताउ तऽ ई बात भइए नहि सकै छै नहि भऽ एहन सकै बात छै। अगर कहलियै नहि तऽ भऽ जी सकै पर छै। नहि अखने तैं दुआरे पहिले हमरा पूछि लेलहुँ हँ नतनी जे के अहाँके बारेमे। नतनी का धीरे बाजू धीरे बाजू धीरे हमर की नाम नहि बाजब लेबै हमरा नतनी के बारे में जे मौगी मुनसा कहते तकरा तऽ हम छोड़े वाला नहि छी ए सबके छोड़े वाला नहि छियै हैं? तब छोड़े की? वाला नहि छियै अहाँ ठीके बात दैया कहै छी के काकी दैया कैला आ नेंगरा समझ लेलियै हँ नेंगरा के नतनी चलि गेलै से समझ लेलियै बौआ अहाँके तऽ बड़ नीक आदमी रहियै अगर एहन चक्कर बताउ। चलै वाला बात देलै तऽ ओतऽ किया ने झीर चमका देलियै आइ काकी अहूँके तऽ भगनिये लागत हाय आँय? सुनू ने हमर बात हैं? मतलब मन हम बता देलहुँ हँ अहाँके काल्हि भेने कुछ बता देलियै तऽ फुचका के हमरा नतनी के देखलियै तऽ अहूँ तऽ मामा लैतियै अहाँ ओकरा के ने धेले चाटा मारलियै आ हम पकड़ि हम कऽ कथू हमरा नहि लग लगै छी लैतियै ककरो हम ककरो कथू नहि लगै छी बस रिश्ता हमर अहाँके यऽ अहाँ हमर गाँव के छी ताहि दुआरे। नहि यौ बौआ मौगी बुझलियै? मुनस आ छौरा सब छौरी सब सब हमरा नतनी देख कऽ जरैया हमरा देख कऽ जरैया ठीक छै काकी बुझलियै हमरा बताबऽ के किया छलै तऽ तऽ हम सब तऽ बता कारी देलहुँ। कऽ लट्ठा सबटा रहै छै छुतहरबा छुतहरनी से हमर नतनी के देखै में नीक यऽ ओहि लए फोका होइ छै ओहि लए जी से पानि गिरै छै ए, टटीला शान्त मारि रहू के। ने अयौ बुझलियै? कुछो नहि अहाँके चलू। जे हम कहलहुँ ने चलू हम जे कहलहुँ ने यदि बात गलत हैत बुझलियै तखन अहाँ हमरा मारब अहाँके की मारब हम नतनी के जे छै से हम एतऽ से ओना तऽ भगा जा- देबै हम- आ ओहि टटीबा के जे छै से हम ओना चीर तो फाड़ि जा कऽ रहल राखि छी देबै। बुझलियै हम दिल्ली लेकिन जा सुन, रहल छी ओना तऽ अहाँ कमाए दिल्ली जाउ पंजाब जाउ ओहिसँ हाँ। हमरा कोइ मतलब हम यऽ आइए के ट्रेन हम बुक कऽ देलियै आ यदि कन्फर्म भऽ गेलै तऽ ठीक छै नहि तऽ बसे से निकलि है जेबै जा हम अहाँके कहलहुँ ने जे बौआ यौ कोनो लड़का आर नीक हैत देखम तेँ के लेल अहाँ की कहियै आइए जे नहि। यौ चुप रहू अहाँके जाउ, हम नहि जाइ यऽ छी, हमरा लड़का लेट तऽ भऽ नहि रहल देखम आ तऽ हमरा नतनीके फँसा देखो तऽ देखो तऽ आँय कहलियै एगो रिश्ता देखै लए आ ताहि खातिर रिश्ताके की देखतै एहन फुचकासँ फँसबै लए ओहन ओ छौड़ा नहि छै कहै छै केहन आइ काल्हिके जमाना भऽ गेलै टटीबा मरकीवला सब दोसरके बारेमे केना सोचै छै के पेड़ पर जिलेबी तोड़बै भैया फुचका तोड़ल जाइ छै कला अरे हमरा कनि जरूरी काम यऽ बुझले कथी जरूरी तू काम मदद बोला तू मदद कऽ सकै छी हमरा ने 5000 रुपया चाही बुझले ओ तू कथी हमरा हम कनि बाहर जा रहल छी बुझलियै यदि ओना ट्रेनोके टिकट बुक करवा देने छियै वेटिंगमे छै बुझलियै यदि कन्फर्म भऽ गेलै तऽ भऽ गेलै नहि तऽ आइ बसमे हम चलि जेबै मतलब तोरा मालूम है कि हम नहीं कमाए छियै तऽ हम कहाँ से तोरा हम पैसा एखन दियै कनि मनि जोगाड़ कऽ देना बहुत कहाँ? अर्जेंट ये बुझले एक 500 200 होइतो तऽ हम जोगाड़ो कऽ देतियौ आ तू 5-5 हजार तोरा मालूम है कि हम कमाए छियै देखै छौ अभी पढ़ै छियै वो भी हम खर्चा पानी के माय से मांगि लै छियै हम कहाँ से तोरा दियौ हम 5000 जाइ छियै कोनो बात नहि नहि देब बुझले आ एते हमहूँ जाइ छियै कमाए जाइ छियै रे हैं हो तऽ रहितो तऽ हम चला देतियौ तू कैला हमरा से अथी करै छह हैं? जो आब एते एते जल्दी जाइके की जरूरी छलो अरे हमरा हमर दर्द है ना हम बुझबै हैं कहल बात से तऽ मदद नहि केल है कते बढ़िया तऽ खेती में काम कर छला अरे एहि खेती से हमरा एहि गाँवे में नहीं रहऽ के काहे आब नहि हम मोन जेबै लागै? तऽ एबे नहि करबै जो भरि गाँवमे की होइ छै नहि होइ छै से नहि खाली हर जगह हमरे नतनीके खिस्सा आयल हन फल्लाँके नतनी उड़हरि गेलै फल्लाँके बेटी उड़हरि गेलै फल्लाँके पोतहि उड़हरि गेलै ककरो हम रिक्स लेने छियै आ अली गुली जे छै समझै छै हमरा नतनीके टटीबा सब मुड़ी मछरा सब एक रत्ती बात नहि समझै जहिया से हमर नतनी आयल मर ललिया गे उल्टी किया होइ छौ गे एहि छौड़ीके कहै छलहुँ जे गाछी बिरछी नहि जो, जामुन नहि खो, भेलै ने बर्गर खाय लए जाइ छै। हमरा बुझाइ पड़ैए वएह बरहर खा कऽ तोरा जे छै से पूरा पेटमे बरहर फैल गेलौ ने। देखिया इएह जाहि बातके डर है से भेलै ने। एते नानी तो बजै छै, रुक ना, माथ चक्कर जाइए केना दुनू मन होइ। घर में अगरबत्ती जला दे बैठे से अलगे महकै छी केना दुनू। अगरबत्तीके महक छै गे बाबा, अगरबत्ती कते नीक तऽ जे छै से एकदम गमकै छै, आ तोरा जे छै से केना महकै छौ अगरबत्ती। उल्टी किया होइ छौ? तऽ बरहर कहलियो रह ओते नहि खाइ लए, किया खेलियो ओते बरहर? गे बरहर से नहि भेलै। तू कहली रह ने, काकी कहलकनि बरहर, मामी कहलकनि आबै लए भौजी, तऽ कथी खाइ से होइ छै गे? बोल ले गे, कथी बाप रे बाप रे करै छी? की भलो बोल। बात एहन छै जो हमर वाला जे छै ने से मन हुलिया वाला एगो हमर वाला गोटी छै, चल खिया दै छियौ। गे ओहिसे किछु नहि होबऽ वाला छै गे। आब देखी तऽ मोन हुलियाइ छौ तऽ एना केना हेतै? ओना तऽ मौगी मुनसाके सबके नजर लगै छै, सब टटीबा मुड़ी मचरा सब हरदम जे छै से नानी। फल्ला के नतनी एना भेलै, चिल्ला के भेलै। सुन, बात एहन छै ने कि हम एगो से प्रेम करै छी। प्रेम करै छी? ई की बाजि रहल छी गे? ओ हमरा से शादी करतै। के तोरा से शादी करतौ से पहिले? जकरा से प्रेम करै छी, आ ओकर धिया पुता हमरा पेट में। मैया गे मैया, हमरा दैबा हो दैबा, धोखा हो नहि बाप रे देतै। बाप, हमर बेटी लुटि जेतै, बर्बाद होतै, जाहि बात के डर रहै से भऽ गेलै गे। ये नानी कहलकै ये बियाह करतै हमरा से, धोखा नहि देतै। गे छुतहरनी, गुड्डा गुड्डी के खेल छियै? हमरा तू सिखबै छै? आइ हमर एते उमर भऽ गेल, हम दुनियाके जे से सबके सिखाइए, अथी करिए, दुसिए आ करिए, आ से हमरा घरेमे एहन घटना कऽ लेलही। तेँ हमर बेटी एहि बातसँ डर कऽ हमर बेटी जमाए तोरा जे छै से एतऽ कऽ दऽ गेलै जे गे माय रखी हमरा, केतनो कनी दिन रहतै ने तऽ ये भूलि नानी जेतै। नीक लोग छी, उ धोखाधड़ी नहि बज्जर खसे के छियै, के छियै, कतऽ के छौड़ा छियै से तकर नाम कह हमरा। अही गाम के केना ओकरा पुरवारी टोल के उ विक्रम नहि छै? गाय दाय गे दाय गे माय गे माय, ओ तऽ मीठा मीठा जे छै से बोली कहै छै। ओकरा कहलियै यौ बौआ, एगो लड़काके देखियौ, तऽ की कहलकै जे हमरा नजरमे नहि यऽ। आ ओते मीठा मीठा नून तेल लगा कऽ छै ओ छौड़बा मुड़ी मचरा एहन जे छै से तिहा केलकै गे, आ ओ तोरा जे छै पेटमे बच्चा फड़ा देलकौ गे। बाप रे बाप, नीक नहि हेतै हमरा तऽ किछु। तू केहन केहन भऽ गेली गे? आँय, समझली नहि बुझली, देखली ओकर औकाति की छै? किछो दाइ गे औकात छै, दाइ। लेकिन हमरा अपनाबऽ लए तैयार छी। गे छुथारी गे, ओहि टुरकीबा के तऽ दम्मा के बेमारी छलै, आ तही लए कतेक दिन ठामसँ रिश्ता अयलै आ कतहु नहि बियाह होइ छलै, आ तकर बाद तू जाकऽ जे छै केना फँसि गेली। बाप रे बाप गे, जिंदगी तोहर झंड भेलौ गे। आब हम की की करियै बता? भाग भाग घिनौनिया, हम कोन उपाय करबै? हो दैबा, हो दैबा, आब केना कऽ हम के एहि छौड़ीके जे छै पेटके बच्चा। काकी ए काकी। की कहै छै तू? कल हमर मम्मी बोलेलक हँ घर पे। कथी लए तोहर मम्मी बोलेलखुन? हमरा एखन माथा अपने नहि अरे चैन यऽ। शादी के लेल ने कहने छल हमर मम्मी जे मौसी के जे बेटा है ओकरे से, तब बोलेलक हँ जल्दी में चलियो ना। मौसी के बेटा सब? हाँ, हमर मौसी के बेटा है ना, कुमार है, तो ओ बात नहीं कहने छल अहाँ से मम्मी हमर। बाप रे बाप, अब ई बात हम बजिए तऽ बजिए ए काकी, चलू ना। ई बाज। अच्छा अच्छा, जो बौआ, हम ठीक है, आबै छौ। हाँ, चलै छी हम तऽ आयब जरूर, जल्दी है। हाँ जो। गे दाय गे दाय, एहने मौका पर चौका भऽ जाइ छै। छौड़ीके पूछै छै। गे ललिया, एने आ तऽ। घिनौनिया गे घिनौनिया, तोरे सनक नतनी जे छै ने से एना एना घटना करतै, कलमुही करतै, छौड़ा मुनसा से मुँह मारतै, जे पेटमे बच्चा भरा लेतै तऽ नीको नीको नतनी जे छै से केना नानी गाँवमे रहतै, बदलाम भऽ जेतै। ठुनक नहि कहलियौ, फुचका छै ने हुनक सुरकाके बेटा, ओ आयल रहै, कहलकै कि जे हमरा मौसीके से बेटा छै, रिश्ता तऽ कए दिन कहनू रहै, तऽ की ओतऽ करबही? हमरा पेट में धिया पुता छै, के करतै हमरा से बियाह? नहि बाजिहे। कते दिन के छौ? फोनो बंद बा। कते दिन के छै से बोल ले। ओ तऽ हेबे करतौ। लल्लू पंचू ओकरा छौड़ा से केकरा बियाह होइ छै? कते छौड़ी मौगी के ढीर पेट कऽ दै छै, एना ही जतऽ सतऽ से भागै छै, ओकरा बियाह होइ छै गे? 2 महीना। बाप रे बाप, लेकिन हँ तू बाजिहे नहि, केनाहु कऽ झाँपि पोति कऽ जे छै से अथी कऽ दै छियै, आ चल दबाइ आर आनि कऽ दै छियौ, एकरा जे छै से गिरा दै छियौ, आ केकरो लगन तू नहि बाजिहे, तऽ अपना माइयो लगन नहि बाजिहे, बुझलिही? ठीक छै। आ एकरा जे छै से बियाह हम करा दै छियौ ओकरासँ। ने साँप भी मरि जाए लाठी नहि टूटे केनाहु का कहियो जीवनमे नहि बाजिहे नहि तऽ तोहर माय तोहर बाप तेहन छौ। बजबो नहि करबै, एहन करबो नहि करबै। कल मुँही तैने गे जो, हम देखै छियै ओकर माय बोलेलकै हन। की करबै, बात कऽ कऽ आ झाँपि पोति कऽ जे छै से बियाह करा दै छियै छौड़ीके। जाइ छियै ओकरा दबाइ आनि कऽ दै छियै, बच्चा खतम करबा दै छियै, तऽ बियाहे करबा दै छियै।